नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। स्पेशल रिपोर्टक संग हम छी राशि। आजुक मॉडर्न युग में देखल जाय तऽ महानगर आ शहर के छोड़ि कऽ गाम घर में महिला अंडरगारमेंट्सक दुकान पर जाकऽ खरीदी से बचैत रहै छथि। दुकान गेबो केलहुँ तऽ चटपट खरीदलहुँ आ विदा भऽ गेलहुँ। अपन पसंद कही में लाज होइत रहै छनि। ऑनलाइन मार्केटिंग एलाक बाद से महिला सबके एहि समस्या सबसँ निजात भेटलनि। आब ओ अपन पसंद से अपना हेतु गारमेंट्स कीन सकै छथि। हालांकि अखनो अपना सबक सोसाइटी में देखबा में आबै छनि जे महिलाक अंडरगारमेंट्स के लऽ कऽ संकीर्ण विचार छै। कपड़ा सुखेबाक काल में ओ लोकनि अपन ब्रा के कोनो अन्य कपड़ाक तर में धऽ कऽ सुखाबैत हेतु दै छथि। मुदा आब धीरे धीरे समाज में परिवर्तन आबि रहल अछि। एहि टॉपिक पर डिबेट होइत अछि। पहिले जतऽ लोक खुलि कऽ बात नहि करैत छल, आब एहि टॉपिक पर गपशप शुरू भऽ गेल अछि। किछुए वर्ष पहिले ऋचा नामक एकटा लड़की जखन अपन मायसँ कहलनि जे ओ अंडरगारमेंट्सक बिजनेस करती, तऽ हुनकर मायक सबसँ पहिल चिंता छल जे ओ लोकवेद के की कहथिन जे हुनकर बेटी अंडरगारमेंट्स बेचै छथि। मुदा आइ ऋचाक कंपनी जिवामेक टर्नओवर 700 करोड़ सँ ऊपर जा चुकल अछि। समाजक दकियानूसी बात पर ध्यान दैती तऽ आइ ऋचा अपन कंपनी बना सकै छली। लोक के चाही जे समाजक चिंता नहि कऽ कऽ अपन मौनक काज करी। आब अंडरगारमेंट्सक कपड़ा सेहो एकटा सामान्य जरूरतक वस्तु छै से मानल जा रहल अछि। तेकर परिणाम अछि जे छोट छोट शहर सबमे आब लेडीज अंडरगारमेंट्सक दुकान खुजि जेनाइ। आब ने महिला सबके कीनैमे लाज होइ छनि आ ने समाज हुनका कीनैत काल असहज नजरिसँ देखैत अछि। ईशा अंबानी जीक रिलायंस रिटेलक विषयमे अप्रैलमे न्यूज आयल जे अंडरगारमेंट्स कारोबारमे तहलका मचा रहल अछि। रिलायंस रिटेल भारतक हरेक इनकम ग्रुप लेल अंडरगारमेंट्स कारोबार कऽ रहल अछि। रिलायंस रिटेलक जिवामे सनक ब्रांड एक सालक भीतर 100 डेडिकेटेड ऑफलाइन स्टोरमे बदलि देल। तऽ चलू आब बुझै छी ब्राक यात्रा कथा। पहिने मानव जानवरक छालसँ अपन शरीरके झाँपैत छल। धीरे धीरे महिला लोकनि अपन वक्षस्थलके झँपबाक हेतु साधारण कपड़ाक प्रयोग केनाइ शुरू केलनि, जेकरा अपन एहिठाम कंचुकी कहल जाइत छै। 20वीं शताब्दी में फ्रांसक महारानी कैथरीन डी मोदिची कॉर्सेट के लोकप्रिय बनौलनि। एहि डिजाइन में नितंब आ स्तनक आकार उभरि कऽ आबैत छल। 1913 में अमेरिकन समाजसेवी मैरी फ्लिंट के एकटा आयोजन में जेबाक छलनि। हुनका फिटिंगक समस्या आबि रहल छलनि। एहि समस्या के सुझरेबाक हेतु ओ अपन नौकरानीसँ रुमाल आ फीता अनबाक हेतु कहलनि आ एकटा नया आविष्कार केलनि, जकर नाम देल गेल ब्रेसियर। जनता में कॉर्सेटसँ बेसी ब्रेसियर लोकप्रिय भेल। द्वितीय विश्व युद्धक बाद जनसंख्या बढ़ेबाक लेल अमेरिका में अधिक बच्चा के जन्म देबाक लहर आयल। हिनका सबक लेल नर्सिंग ब्रा बनायल गेल। एहि प्रोडक्टसँ माय के ब्रा पहिर कऽ दूध पियाबे में आसानी भेल। 1960 में आयल वंडर ब्राक दौर। एकर बहुत विरोध भेल। अमेरिकी हिपी ई ब्रा के जरौलनि। ई लोकनि बिना ब्राक मंच पर जाकऽ स्पीच देबऽ लगला। 30 सालक बाद वंडर ब्रा अचानक सुर्खी में आयल जखन एकर विज्ञापन आयल हेलो बॉयज। फेर आयल स्पोर्ट्स ब्राक दौर। वर्मेंट यूनिवर्सिटी कॉस्ट्यूम डिपार्टमेंट में काज करे वाली 3 महिला कामकाजी महिलाक लेल ब्रा बनौलनि। जखन अमेरिकी सॉकर खिलाड़ी ब्रांडी चेस्टॉन वर्ल्ड कप जीतली तऽ जीतलाक बाद ओ अपन जर्सी फाड़ि देलनि आ हुनकर नाइकी ब्रा सुर्खी में आबि गेल। वर्तमान में धीरे धीरे एहि परिवर्तन के ऑनलाइन बाजार भेटलासँ गति भेट रहल अछि। भारत में महिला गारमेंट्सक बाजार 3,290.4 अरब रुपया अछि, जाहिमे महिलाक अंडरगारमेंट्सक बाजार 411.3 अरब रुपया अछि। अनुमान अछि जे साल 2025 तक एहिमे 70% बढ़ोतरी हेबाक बाद 699.21 अरब रुपया धरि एकर बाजार पहुँच सकैत अछि। ई वीडियो केहन लागल से नीचे कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा से सहयोग कर रहल छी संजीव, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।